मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः अहाँ सभक समक्ष हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके हम लऽ रहल छी अपना बिहार बोर्डके 12वींके जे मैथिली साहित्यके किताब छै तिलकोर, ओहि तिलकोरमे सँ आइ एकटा हम विदेशी राइटर, फ्रेंच राइटर छै, फ्रेंच राइटरके एकटा कथा राखि रहल छी। कथाके शीर्षक छियै विचित्र प्रेम। ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी जे जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। तऽ ई फ्रेंच राइटर छथि। मूल रूपसँ हिनकर नाम छियनि गाय दी मोपांसा, गाय दी मोपासा, आ अनुवादक छथि कामनाथ झा। गाय दी मोपासा 1850सँ 1893के बीच हिनकर जे छै से जीवन यात्रा रहलनि आ फ्रांसमे जे छै से बढ़िआँ साहित्य सृजन सब केलखिन। ओकर ई मैथिली रूपान्तर आइ अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। एक पन दुइ काज। हमर उद्देश्य अछि जे 12वींमे जे भी छात्र छथि, छात्र लोकनिके लेल परीक्षोपयोगी ईसब कथा सब जे हम राखि रहल छी परीक्षोपयोगी छै। तऽ सबगोटा परीक्षार्थी लोकनिके सेहो सहूलियत हैत, परीक्षोपयोगी भेल, आ श्रोता लोकनि जे छी, स्टोरी जे सुनै छी, निरन्तर सुनि रहल छी, हमरा अपना कमेन्टसँ हमरा अवगत करबै छी, हुनका सबके लेल सेहो एकटा ई अभिनव सन्देश हैत। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा विचित्र प्रेम। शिकारक ऋतु आरम्भ होयबाक उपलक्ष्यमे ठाकुर साहेबक ओतऽ भोज छल। 11 गोट शिकारी, 8 गोट युवती तथा पड़ोसक एक डॉक्टर ज्योतिर्मय फल फूलसँ भरल टेबुलक चारू कात बैसल छलाह। ओ लोकनि प्रेमक विषयमे गप करऽ लगलाह। बेस पैघ विवाद बजरि गेल। विषये तेहन छलै। विषय छल जे केओ यथार्थमे एक बेर आ अनेक बेर प्रेम कऽ सकैत छथि वा नहि। ओ सब अनेको व्यक्तिक उदाहरण देलनि जिनका एक छोड़ि दोसर गम्भीर प्रेम कहियो नहि भेल छलनि। एहनो व्यक्तिक उदाहरण देल गेल जे कि कई एक बेर प्रेम केने छलाह। साधारणतः पुरुष लोकनिक दावा छल जे वासना एकटा रोग सदृश एकहि व्यक्ति पर अनेको बेर आक्रमण कऽ सकैछ एवं मार्गमे यदि कोनो विघ्न उपस्थित भऽ जाय तऽ प्राणो लेबाक लेल उद्यत भऽ जा सकैछ वासनामे लिप्त मनुख। यद्यपि ई विषय विवादग्रस्त नहि छल, तथापि स्त्रीगण, जनिकर मत तर्कसँ अधिक कल्पनात्मक रहैछ, विचार प्रकट कयलनि जे महान सत्य प्रेम मनुष्यके एके बेर होइत छै। ई स्त्रीगण लोकनिके विचार छलनि जे जकरा सत्य प्रेम कहै छियै ओ मनुष्यके एके बेर होइत छै। ई बिजलौकाक लोकनायक सदृश होइछ आओर जाहि हृदयके एकर स्पर्श भऽ जाइत छैक ओ एहि प्रकारे शून्य, उजड़ल एवं जड़ल भऽ जाइत अछि जे कोनो दोसर भावना स्वप्न पर्यन्त ओहिठाम जड़ि नहि पकड़ि सकैछ, ओकर ओहिठमा अपन अधिकार नहि जमा सकैछ। ठाकुर साहब जेकि अनेको बेर प्रेम कयने छलाह, आब सुनियौ, एहि विश्वासक बड़ जोरसँ विरोध केलखिन। ओ बजलाह, हम तऽ कहब जे एक व्यक्ति अपन पूर्ण शक्ति ओ आत्मासँ अनेको बेर प्रेम कऽ सकैछ। एहि दुआरे जे ओ तऽ ठाकुर साहब अकवाली लोक रहथिन, तऽ प्रभुता पाइ काय मद नाही, मद मदमे ओ बजलखिन, अहाँ लोकनि एहन व्यक्ति सभक उदाहरण देल अछि जे दोसरक वासनाक असम्भवताक प्रमाण स्वरूप अपन प्राण त्याग कयलनि अछि। हम ओकर उत्तरमे ई कहब जे यदि ओ लोकनि आत्महत्या रूपी मूर्खताक, जे कि हुनका लोकनिक अग्रिम असफलताक अवसरकेँ हटा देलकनि, दोषी नहि होइतथि तऽ साहस कऽ पुनः पुनः ओ अपन स्वाभाविक मृत्यु पर्यन्त ओहि दिस अग्रसर होइत रहितथि। प्रेमी लोकनिक दशा पियकरेक सन अछि। जे पीबैत आयल अछि ओ अवश्य पियत आ जे प्रेम केलक अछि ओ अवश्य प्रेम करत। ई तऽ केवल प्राकृतिक विषय थिक। ओ लोकनि डॉक्टरके पंच मानलनि एवं हुनका अपन विचार प्रकट करबाक आग्रह केलकनि। कारण हुनका केओ नहि छलनि आ ठाकुर साहेबक कथन छलनि जे ई प्राकृतिक वस्तु थिक। डॉक्टर साहब बजलाह, जतय धरि हम सम्बद्ध छी, हम केवल एकेटा वासना मात्रसँ परिचित छी जे बिना कोनो विरामक 55 वर्ष धरि रहत आर मृत्युए भेला पर रुकत। ठाकुर साहेब थपड़ी बजाबय लगलाह ई बात सुनिकऽ, डॉक्टरक ई बात सुनिकऽ। सुन्दर, एहि प्रकारक प्रेम, प्रेमक केहन स्वप्न! 55 वर्ष गाढ़ स्नेहक बन्धनमे बान्हल रहबामे की आनन्द छैक? ओकर जीवन केहन सुखमय एवं अनुकूल हेतैक जकर एहन भाग्य छैक? एक युवती बजली। डॉक्टर हँसैत बाजल, देख देवी, अहाँ एतहि भ्रममे छी, कारण प्रेम केनिहार एक पुरुष छल। अहाँ ललितेश बाबू गामक औषधक दोकानदारके चिन्हते चिन्हते ने चिन्हते आ मौगियोके चिन्हते हेबै। ओ कहलकनि जे अहाँ ललितेश बाबू गामक जे औषधके दोकानदार छै तऽ हुनका चिन्हते हेबै आ ओहि मौगियोके चिन्हते हेबै। ओ वएह बुढ़िया छल जे प्रत्येक साल एहिठाम मचिया घोरबाक हेतु अबैत छल। किन्तु एहि बातक विश्वास अहाँ लोकनि कोना कराउ अहाँ लोकनिके? युवती लोकनिक उत्साह ठण्डा भऽ गेलनि। ओ लोकनि अत्यन्त विस्मित होइत बजली, आश्चर्य, जेनाकि प्रेम केवल ओहि नीक प्रसिद्ध व्यक्ति सभक हेतु थिक जे फैशनेबुल लोक सभक आकर्षणक केन्द्र होथि। डॉक्टर बजलाह, 3 मास पूर्व हम ओहि बुढ़ियाके बिछाओनक समीप बजाओल गेलहुँ। ओ मरि रहल छल। ओ एतय अपन पुरान गाड़ीमे आयल छल। गाड़ी वएह कोन युगक छलै आ घोड़ी वएह छलै जकरा अहाँ लोकनि कएक बेर देखने छियैक। ओकर सङ्ग ओकर रक्षक आ मित्र कही 2टा पैघ कारी कुकुर छलैक। हमरा ओ अपन दानपत्रक साक्षी बनौलक एवं ओकर अर्थक रहस्य उद्घाटन हेतु ओ अपन जीवनी कहलक। हम कहियो एहिसँ विशेष हृदयग्राही एवं अद्भुत गप नहि सुनने छलहुँ कहियो। डॉक्टर साहब ई बात कहलखिन। ओकर माय बाप कुर्सी मचिया बनबैत छलै। आब सुनियौ, ओकर माय बाप कुर्सी मचिया बनबै छलै। ओकर घर कहियो एक स्थानपर नहि रहलैक। ओ एक छोट बालिकाक रूपमे मैल चिट फाटल गुदरी पहिरने एम्हर ओम्हर घुमैत छल। ओकर सभक डेरा शहरक अन्तमे सड़कक एक कातमे रहैत छलैक। घोड़ाक जीन खोलि चरबाक हेतु छोड़ि देल जाइत छल। कुकुर सब चाङुरमे मुँह नुका सुति रहैत छल आ ओ सड़कक कातमे घास पर पड़ल खेलाइत रहैत छल। तावत माय-बाप अड़ोस पड़ोसक मचिया सभकेँ घोरि अबैत छलैक। ओ जखन अधिक दूर चल जाइत छलैक वा गामक कोनो बदमाश छौड़ाक संग परिचय करऽ लगैत छल तऽ बाप क्रोधित भऽ कहैत छलैक, बदमाश कहाँके, एम्हर आ। इएह टा ओ स्नेहक शब्द छल जे कि ओ सुनैत छल। जखन ओ किछु पैघ भेल तऽ माय बाप ओकरा पुरान मचिया सब घोरबाक हेतु हँ आनय पठबै जे गामपर सँ जो लेने आ मचिया, हम घोरब। तखन ओ स्थान स्थानपर बच्चा सबसँ हँ परिचय केलक। तखन ओकर नव मित्र मण्डलीके पार रहैक माय बापसँ सुनबाक, गुण्डा कहीँके, एम्हर आ। ओहि भिखमङ्गनीके सङ्ग फेर कहियो देखलियौक तऽ, मतलब ओकर माय बाप ओकरा कहै जे ओहि भिखमङ्गनीके सङ्ग फेर कहियो देखलियौ तऽ फेर तोरा हम ठीक कऽ देबौ। बहुत छौड़ा सब ओकरा पर ढेपा फेकै। कखनो स्त्रीगण ओकरा किछु कैँचा दऽ दै छलखिन दया स्वरूप। एक दिन जखन ओ 11 बरखक छल, घुमैत घुमैत कब्रगाह पहुँचल। ओतय ओकरा ललितेशसँ भेँट भेलैक। ललितेश अपन सङ्गी द्वारा 2टा साउस चोरा लेल जयबाक कारणे कानि रहल छल। एक सुखित नागरिक, एक भाग्यवान मनुष्यक, एक एहन मनुष्यक जेकि सतत आनन्द एवं सुखी रहैछ आ जकरासँ ओ अपनाके पृथक बुझैछ, आँखिक नोर ओकरा स्तम्भित कऽ देलकैक। ओ ललितेश लग गेल आ ओकर दुःखक कारणसँ अवगत भेलापर अपन सञ्चित सातो सए ओकरा हाथमे दऽ देलकै। ललितेश स्वभावतः नोर पोछि लेलक। ई देख ओ आनन्दसँ गदगद भऽ ललितेशक आलिङ्गन एवं चुम्बन करबाक दुस्साहस केलक। ललितेश बड़ मनोयोगसँ सौस गनैत छल। ओ ओकरा ओना करऽ देलकै। कोनो प्रकारक बाधा नहि पाबि ओ पुनः ओकरा अपन बाहुपाशमे बान्हि छातीसँ लगा लेलक। तखन ओ चल गेल। ओकर बाद ओकर दुखमय मस्तिष्कमे कोन कोन भावनाक उत्पत्ति भेल हेतैक? ओ की की ओ ओहि अनाड़ीक प्रति आकर्षित भेल होयत? किएक तऽ ओ ओकर ओकर हेतु अपन घुमि घुमि सञ्चित कयल पूँजीके त्याग कयने छल आ अपन प्रथम स्नेहपूर्ण चुम्बन देने छल। की छोट की पैघ सभक लेल ई रहस्य एके रङ्ग। कतेको मास धरि ओ ओहि छौड़ा आ ओहि कब्रगाहक सपना देखैत छल। ओकरा पुनः देखबाक आशामे अपन माय बापके ठकि एम्हर ओम्हरक काजमे कैचा बचबैत रहल ओ। जखन ओ एतऽ आयल ओकरा सङ्गमे 2 फ्रैंक रहै मात्र। फ्रांसके मुद्रा भेलै फ्रैंक, फ्रेंच कहानी छै। मात्र 2 फ्रैंक ओकरा पास छलै, किन्तु ललितेश ओकरा अपन बापक औषधक दोकानमे रङ्गलाहा बोतलक पाछूमे छोड़ि आओर कतहु नहि भेटैक। ओ ललितेशके ओतहु देखि देखिके ओहि रङ्गीन जलक सुन्दरतासँ आकर्षित एवं आह्लादित भऽ आओरो प्रेम विह्वल भऽ जाइत छल। ओकरा हेतु ई चित्र एक अविस्मरणीय वस्तु भऽ गेल। ओही खेप जखन ओ एक बेर ललितेशके अपन सङ्गी सभक सङ्ग स्कूल लग गोली गोली खेलाइत देखलकै तऽ ओकरा अपन बाहुपाशमे बान्हि लेलकै एवं चुम्बनक वर्षा प्रारम्भ कऽ देलक। एहि डरे ललितेश चिचिया लागल। तखन ओकरा शान्त करबाक हेतु अपन सभटा जमा कयल पूँजी 70 गोट सेंट ओकरा हाथमे ओ दऽ देलकै। ललितेश विस्फारित नेत्रसँ ओकरा दिस देखैत रहल। ओ ओहि टाकाकेँ अपना धोकड़ीमे राखि लेलक आ ओकरा इच्छानुसार आलिङ्गन करऽ देलकै। अग्रिम 4 वर्षमे ओ अपन सभ कोसल कयल कैँचा ओकरा हाथमे दैत रहल, जेकि अपन धोकड़ीमे राखि लैत छल ललितेश, आओर बदलामे दैत छलै ओकरा अपन चुम्बन आ आलिङ्गनके अनुमति। टाकाक संख्या कखनो 15, कखनो 40 रहैक, परन्तु एक बेर तऽ 5.50 रहैक, जाहि हेतु ओ कानऽ लागल छल। किन्तु ओकरा साध्ये की छलैक? ओ वर्षे अत्यन्त अधलाह रहैक। गत समय तऽ 5टा अशर्फीक गोल गोल टुकड़ाके देख ललितेश अति प्रसन्न भऽ हँसि पड़ल छल। ओकरा हृदयमे ललितेशके छोड़ि आन कोनो विषयक विचार उत्पन्न नहि होइत छलैक। ललितेश ओकर घुमबाक बाट अति व्यग्रतासँ तकैत रहैत छल तथा ओकरा देख दौग पड़ैत छल, जाहिसँ ओकर हृदयमे आनन्दक लहरि उठि पड़ैत छलैक। तकरा बाद ललितेश लापता भऽ गेला। हुनक माय बाप उच्च शिक्षाके हेतु हुनका कॉलेज पठा देलकनि। ओ एकर पता बड़े चाटुकारितासँ लगेलक। तखन ओ अपन माय बाप पर्यन्त क्रम परिवर्तन अनबाक नीतिक अवलम्बन कयलक, जाहिसँ कि ओहि स्थानपर अवकाशक समयमे ओ जा सकय। ओ सफलीभूतो भेल, किन्तु पुनः 1-2 वर्ष धरि हुनका नहि देख सकल। तकर बाद हुनकामे ततेक ने परिवर्तन भऽ गेल छलनि जे ओ एतेक पैघ भऽ गेल छलाह तथा कोट आदि परिधानसँ एतेक ने सुन्दर आ चित्ताकर्षक भऽ गेल छलाह जे ओकरा हेतु चिन्हब कठिन भऽ गेलै। ललितेशमे परिवर्तन भऽ गेल छलै। ओ तखन ओकर समीपहि दऽ कऽ गर्वपूर्ण चालिमे ओकरा नहि देखबाक बहाना कऽ चलि जाइत। एहि हेतु ओ 2-3 दिन धरि कनैत रहल आ तहियासँ सतत अत्यन्त दुखित रहऽ लागल। प्रत्येक वर्ष ओ एतऽ आबय लागल एवं बिनु अभिवादन करबाक साहस केने तथा अपना दिस हुनक बिनु दृष्टि निक्षेप केने हुनक समीप जाइत छली। ओ हुनका सङ्ग प्रबल रूपे प्रेम करैत छली। ओ हमरा कहलक, डॉक्टर साहेब वएह टा एहन व्यक्ति छथि जिनका हम पृथ्वीपर देखलियनि अछि। हमरा अनकर अस्तित्वक बोध अछि। ओकर माय बाप मरि गेलै। ओकर सभक व्यापारके ओ जारी रखलक, किन्तु एकटा स्थानमे 2टा एहन भयानक कुकुर रखलक जकर सोझाँ जयबाक साहस ककरो नहि होइ। खतरनाक कुकुर छलै ओ। एक दिन एतऽ अयबा काल जतऽ कि एखन धरि हृदय छलैक, ओकर हृदय छलैक, ओ एक युवतीके ललितेश बाबूके दोकानसँ हुनक बाँहिक भरे बहराइत देखलकै। की हुनक ई स्त्री थिकनि? की हुनक विवाह भऽ गेलनि? ओही दिन सन्ध्याकाल बड़की पोखरिमे ओ कूदि पड़ल। ओ ओहि दिन सन्ध्याकाल मतलब सुसाइड करैके उद्देश्यसँ बड़की पोखरिमे कुदि पड़ल। एकटा पियक्कर ओकरा ऊपर ऊपर केलक आ ललितेशे बाबूके दोकान लऽ दोकानमे अनलक। ललितेश बाबू अपन ड्रेसिंग गाउनके सम्हारैत सम्हारैत ओकरा देखबाक हेतु अयलाह। हँ, आओर ओकरा बिन चिन्हने ओकरा वस्त्रके ढील कऽ ओकर उचित उपचार केलखिन। ओ बड़े कर्कश स्वरे बजलाह, अहाँ मूर्ख छी, अपनाके पशु बनायब उचित नहि। ओकर चिकित्सा हेतु एतबे बहुत छल जे ओ एकरासँ गप्प केलखिन। ओ बहुत प्रसन्न भेल। ओ अपन श्रमक हेतु किछु नहि लेबऽ चाहैत छलथिन, किन्तु ओ बलजोरी हुनका पूर्ण रूपे कैञ्चा देलकनि। ओकर सम्पूर्ण जीवन एही प्रकारे व्यतीत भेलैक। ओ मचिया घोरैत छल आ ललितेशक विषयमे सोचैत रहैत छल। प्रत्येक वर्ष हुनका अपना विशाल खिड़की लग देखैत छल। अपन आवश्यकताक प्रत्येक औषध हुनका दोकानसँ कीनैत छल जाहिसँ हुनका समीपसँ देख सकए, हुनका सङ्ग गप्प कऽ सकए तऽ किछु टाका हुनका दऽ सकनि। ओ ओकर सपना छलै ओहि बुढ़ियाके। अपन दुःख गाथा सुनेलाक पश्चात ओ अपन जीवन भरिक उपवासोके सञ्चित कयल धन ललितेश बाबूके दऽ देबाक हेतु हमरा आग्रह कयलक तथा कहलक, हम जे किछु केलहुँ आ बचेलहुँ से सब हुनके हेतु, जाहिसँ हमरा मृतक पश्चात ओ कमसँ कम एक बेर हमरा स्मरण तऽ करताह। ओ जखन हमरा 2327 टाका देलक, ओकर मृत्युक पश्चात 27 टाका ओकर अन्तिम क्रियामे लगा बाँकी लऽ कऽ बाँकी लऽ चल अयलहुँ। दोसर दिन हम ललितेश बाबूके ओहिठाम गेलहुँ। ओसभ तखनहि जलखै समाप्त कयने छलाह एवं पूर्ण सन्तुष्ट मने दुनू गोटे आमने सामने दोकानमे बैसल छलाह। ओ लोकनि हमरो बैसेलनि एवं चाह लऽ कऽ स्वागत कयलनि। चाह पीब हम अपन व्याख्यान बड़े उत्तेजना भावसँ भावे प्रारम्भ कयल। जखन ओहि ओसभ बुझलनि जे ललितेश बाबूके एक गरीब आवारा कुर्सी बनौनिहारसँ प्रेम करैत छली, यानि जखन ओसभ ई बुझलखिन जे ललितेश बाबूके एकटा गरीब आवारा कुर्सी बनौनिहार मचिया घोरनिहार प्रेम करै छलै, तऽ ललितेश बाबू घृणायुक्त क्रोधसँ कुदि उठला, जेनाकि ओ हुनक यशपर, हुनक प्रतिष्ठापर, हुनक पवित्रतापर तथा कोनो एहन वस्तुपर कुठाराघात केने हो जेकि हुनका प्राणोसँ अधिक प्रिय रहनि। हुनक स्त्रियो अत्यन्त क्रोधित भऽ आन कोनो शब्द नहि पाबि केवल भिख मङ्गनी भिख मङ्गनी बड़बड़ा लगली। स्वाभाविक छै। आब ललितेश बाबू डॉक्टर छलखिन, बचपनके कहानी छियै, बचपनसँ ओकरा ओ जे छै से अपन ओ कमायल मचिया घोरिकऽ जे पैसा होइ से ओ दए दै आ ओकरा प्रेम करै बच्चामे। ललितेश बाबू बादमे डॉक्टर बनि गेलखिन तऽ नहि चिन्हलखिन, चिन्है छलखिन लेकिन ओ तऽ चिन्है छलै। तऽ वएह बात एहिठमा भऽ रहल छै। जेकि हुनका प्राणोसँ अधिक प्रिय रहनि। हुनक स्त्रियो अत्यन्त क्रोधित भऽ कऽ सिर्फ तैँ कहलकनि जे सिर्फ भिख मङ्गनी भिख मङ्गनी बड़बड़ा लगली। ललितेश बाबू ठाढ़ भऽ टेबुलक चारू कात चपल गतिए टहलऽ लगलाह आ मन्द स्वरे बजलाह, कनेक एहिपर सोचू तऽ डॉक्टर, एक मनुष्यक सङ्ग एहि प्रकारक घटना केहन भयानक थिक, की करबाक चाही? उफ, ई यदि ओकरा जिबतै बुझितहुँ तऽ ओकरा पकड़बा ओकरा ओकरा पकड़बा कऽ जेल दिया दितियै जाहिसँ ओ कहियो नहि बहराए सिखतै। हम अपन पवित्र कार्यक्रमके देख किंकर्तव्य विमूढ़ भऽ गेलहुँ। की बाजी, की करी, किछु नहि फुराइत छल, किन्तु हमरा तऽ अपन उद्देश्यक पूर्ति करबाक छल। हम कहलियनि, ओ हमरा अपन सभटा पूँजी जेकि 2300 टाका छै अहाँके देबाक लेल दऽ गेल छथि। हम जे किछु अहाँके कहलहुँ अछि से अहाँके ततेक आग्रह बुझि पड़ैछ जाहिसँ ई बुझना जाय जे ई टाका निर्धनहिमे बाँटि देल जाय से नीक। ओ दुहू व्यक्ति एहि धक्कासँ मर्माहत भऽ हमरा दिस ताकय लगलाह। हम अपन जेबीसँ अनेको देशक भिन्न भिन्न प्रकारक सोनाक तथा अन्य धातुक मुद्रा बाहर केलहुँ आ हुनका लोकनिक निश्चयक जिज्ञासा कयल। श्रीमती ललितेश यानि डॉक्टरके पत्नी श्रीमती ललितेश पहिने बजली जे जे हेतु ओहि मौगीके ई अन्तिम अभिलाषा रहै तैँ हेतु एकरा अस्वीकार करब कठिन बुझना जाइ छै। देखियौ श्रोतागण, पैसामे कतेक शक्ति होइ छै। तऽ की कहलकै जे जाहि हेतु ओ मौगी ई अन्तिम अभिलाषा रखने रहए। तऽ तैँ एहि पैसाके स्वीकार करब कोनो कठिन बुझना नहि जाइछ। ललितेश बाबू किछु संकुचित होइत बजलाह, हम अपना बच्चा सभक हेतु एहि टाकासँ किछु किछु हरदम कीन सकैत छी। हम नीरस स्वरे कहलियनि, से केहन इच्छा, जेहन इच्छा हुअ अपने लोकनिके। हँ हँ, ओ हमरा लोकनिके दऽ दिअ, ओ कहलनि। ललितेश बाबू, हम हरदम ओकरा नीक काजमे लगेबाक प्रयत्न करब। हम टाका राखि अभिवादन कऽ चल अयलहुँ। दोसर दिन ललितेश बाबू हमरा ओतऽ अयलाह आ पुछलनि जे ओ मौगी अवश्य अपन गाड़ी एतऽ छोड़ि देने हैत, अहाँ तकर की करै छी? किछु नहि, लऽ जाउ यदि इच्छा हो तऽ, हम कहलियनि। यथार्थमे हमरा ओकर आवश्यकता अपन भनसाघरक हेतु अछि, ओ बजलाह। ओ जाय लगलाह। हम हुनका पुनः बजा कहलियनि, ओ एकटा बूढ़ घोड़ा आ दूटा कुकुर सेहो छोड़ने गेल अछि, की ओकरो सभक आवश्यकता अछि? ओ ठाढ़ भऽ गेलाह आ आश्चर्यचकित भावे बजलाह, नहि नहि, ओ सभ लऽ कऽ हम की करब? ओकरा सभक प्रसङ्ग अहाँके जे फुराय से करू। आ हँसैत हाथ मिला कऽ चलि गेलाह। एहिसँ बेसी हम की कऽ सकै छलहुँ? हँ, अपना देशमे एक डॉक्टरके, अपना देशमे एक डॉक्टरके एक औषधालय, औषधालयमे शत्रु नहि बनबाक चाही, मतलब डॉक्टरके भगवानक रूपमे रहबाक चाही। हम कुकुर, हँ, सबके अपना ओतऽ राखि लेलहुँ। चौकीदार घोड़ा लऽ लेलक, घाड़ी गाड़ी ललितेश बाबूक कोठलीके काज करैत छनि आ ओहि रुपैआसँ ओ रेलवेके 5टा बैंड किनलनि अछि। हँ, इएह ओ विचित्र प्रेम थिक जेकि हम अपने जीवनमे देखल अछि। एतबा बाजि कऽ डॉक्टर साहब चुप भऽ गेलाह। तखन ठाकुर साहेब नोरसँ भरल आँखि तथा भारी निश्वास लैत बजलाह, यथार्थतः केवल स्त्रीगणे टा प्रेम करय जनैत अछि। यथार्थतः केवल स्त्रीगणे टा प्रेम करय जनैत अछि। वास्तवमे बड़ा दुखान्त छलै, कथाके अन्त भेलै हँ। श्रोतागण, देखलियै जे बचपनमे ओ ललिते बच्चा छलै, ओही टाइममे ओ जे छलै से एक्चुअली बनिजारा जाति कहि सकै छियै ओकरा सबके, कतहु फिक्स जगह नहि छलै। जेना अपना सब ओतऽ बनिजारा घुमि घुमिकऽ एक गामसँ दोसर गाम जाइ छै, तऽ अपना सब ओतऽ बनिजारा भीख मङ्गै छै, लेकिन ओ भीख नहि मङ्गै छलै, काज कए कऽ कमाइ छलै। फ्रांसके कहानी छियै, यानि ओ मचिया घोरिकऽ कुर्सी बनाकऽ एहि तरहके ओ काज करै छलै। ओहिसँ जे पाइ होइ छलै, ओहिसँ ओकर बापोके जीवन बितलै आ ओहि लड़कीके सेहो। ओ जहन 11 वर्षके भऽ गेलै तऽ ओकरो अपना काजमे ओकर फादर लगा लेने रहै। तऽ बादमे जे छै से ओकरा एहि ललितेशसँ सम्पर्क भेलै। ललितेश जे छै से बचपनमे जे छै से ओ ललितेशके प्यार करऽ लगलै। तऽ ईसब कहानीके ई कहब जे सम्पूर्ण पलखतिमे एकरा सबके सुनबै तखने पूरा सम्पूर्ण कहानी बुझबै। बड़ा मार्मिक कहानी छलै। ई कहानीपर अपन प्रतिक्रिया राखब। सङ्गहि हम क्लास 12वींके जे भी छात्र छी, सब छात्रके हम ई बातमे एकटा सलाह देबऽ चाहै छी। एहिपर बहुत सारा रचना हम देने छियै। लगभग अहाँके तिलकोरके अधिकांश कहानी एहिमे भेट जायत। सबसँ पहिले तऽ राजकमल जीके जे ललका पाग छै, ओकरा बढ़िआँसँ सुनियौ। ओ कनि चैनलमे बहुत पहिले देने छलियै, तऽ पीछाँ भेटत। तऽ सब कहानी छै कथा यात्रामे, तऽ एहि सब परमे ध्यान दियौ। परीक्षा परीक्षोपयोगी ई सब चीज छै आओर साहित्य छियै। साहित्यसँ जतेक प्रेम करबै, साहित्य अहाँके ओतेक समृद्ध करत। तऽ जाइत जाइत सिर्फ एतबे कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा, माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहै, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।